प्रणाम मिथिला। 26 जनवरी छै ने, तऽ देखियौ साउथ ईस्टर्न रेलवेके जे हेडक्वार्टर छै, यानि कि एतऽ गार्डन रीचमे जतऽ हमसब रहै छियै, हमर माँ पापा रहै छथिन ओहिठमन, कतेक सुन्दरसँ जे छै से पूरा सजि गेल अछि 26 जनवरीके तैयारीमे। तऽ हम सोचलहुँ किया नहि अहूँ सबके देखा दी, कतेक सुन्दर लागै छलै देखऽमे। तऽ हम सोचलहुँ अहूँ सब कनि देख लेबै हमरा जरिये। सर्दी भेलै, आवाजके कनि अवॉइड करब, भऽ जाइ छै कनि अन्दर बाहरमे। तऽ देखियौ अहाँ सब अपनेसँ, आओर केहन लागि रहल अइ कमेंटमे कहब। जय मिथिला, जय हिन्द, जय भारत। देखियौ ई छै रस्ता जे बी एन आर कॉलोनीके छै। झण्डा एखन आधा मोड़ल छै, ई जे छै से बादमे खोलल जेतै। आओर ई छै जे हेड क्वार्टर होइ छै से, आओर कते नीकसँ लाइटसँ पूरा एकर सजावट कयल गेल छै, किएक तऽ इहो 77वाँ जे छै से 26 जनवरी अइ, यानि कि गणतन्त्र दिवस। तऽ देखियौ एहि तरीकासँ किछु पूरा लाइटनिंगके काज कयल छै। सामनेसँ तऽ देखऽमे आओर बहुत सुन्दर लागै छै, लेकिन बहुत सारा ई मैदान छै सामनेमे, तऽ ओ जे छै से क्लियर देखाइ नहि छै। आओर अहूँ सबके शहरमे एहन किछु सजावट वगैरह 26 जनवरीके उपलक्ष्यमे मने कोनो हेड ऑफिस अछि ताहि सबमे होइए? हमसब बचपनसँ ही देखैत एलियै। आओर इएह जे गार्डन छै, जकर सामनेमे अहाँ सबके ई ऑफिस दिखा रहल अइ, एहिमे बहुत धूमधामसँ परेड आओर अलग अलग तरहके चीज होइ छै, जेनाकि बच्चा सबके नृत्य, ड्रॉग शो ई सब। आओर अहाँ सब केने छी कि नहि परेड अपन बचपनमे, से कमेंटमे जरूर कहब। एक बेर फेरसँ अहाँ सब गोटेके गणतन्त्र दिवसके शुभकामना। जय मिथिला।